राम सिया राम सिया राम जय जय राम। ए आइ जा अहाँ राम आ सिया राम करै छियै आ बहरा जे मौगी छोरी के देखै छियै तऽ फिल्मी गीत गबैत रहै छियै आ फिल्मी गीत याद अबैया। है, तू हमरा कैला दिमाग खराब कर छै है? फिल्मी गीत केना हम गाबू? तोरा पर छजताउ है, गाबो हम त छना सुरो नहीं त धरिया तोरा अरे ना पर। हमरा पर कथी अथी भक्ति गीत शूट करे है भक्ति गीत? नहीं, तोरा पर कोनो नहीं शूट करे आते त हम अपन चालीसा गाबै छी। ये हमरा पर कोनो शूट नहीं करे है आ दोसर छोरी मुगी के देखै छियै तऽ बड याद अबैत रहे गीत सब ने, ओकरा पर बड नीक शूट करे है। देख देख बलिया, हम वही ला किनली नया घड़ी सब छमकाबा बुढ़ारी में, लेकिन तोरा ना। नहीं नहीं, हमरा कैले देबै? हमरा कैला आ ई नहीं देतै तऽ हम छमकेबे नहीं करबै। कहाँ दूर हमहूँ सोना के कान महक बनाय कनी बेटा के बढ़िया जगह कमाई दियो ने तकर बाद। ये कनिक बा कते कमेतै सर, कमेतै हे। कतऽ चलि गेल छलियै रे आइ ये? सरकार ने कमेबे, तू आब जो। आ देखी, कह दै छियो, हम भूल जाबे कि हमर बाप है। भूले जो, बढ़िया रह तो भूले जो, मतार के खाली याद करना रह, कमा कमा मतार के दी। भूल जो सर। आ भूल तू जो। कौन सा निमन छे गे? जा अब हमरा। बोलू बाप ने किन दा तू तो बेटा जो एक महीना रही है दीदी घरे, वन टेस्ट स्कूटी किन देबाओ। अच्छा तो उ बात करै छलै ला के ऐ त कच्चा रास्ता नापै छी कत्ता? बैठा ना यार, आइ तोर चश्मा फुटतो। कथी है सर? कोनो बना के बरम्बा देने छै। विष्णुओ नहीं बचतो आइ तोरा। बना के देने छै से फरबे। कथी? बना के देने छै। कथी बना के देने छै? चश्मा। देखी। बोले बे सर तू बुढ़िया लैंग करी हो, देखी तू रही कहने हाँ कि बेटा रे निमन से रह, दीदी घरे जो, धनतेरस में कीन देबो। निमन से छलियो कि नहीं छलियो? छली। तब कैला नहीं किनली स्कूटी? फेर भूल कहलियौ सवाल। या। आ तब बाऊ कहै है कि बेटा रे ढौआ नहीं, सेकेंड हैंड ल ले। ठीके है, टेंशन में छली 2 दिन, 2 दिन बाद कहली सेकेंड हैंड ल लै छी। तब ई बुढ़बा कहै है आब ढौआ नहीं है, आब बैटरीक वाला ले। कहली ठीके है, बैटरीको वाला हकै छी, ओहू में सार सड़ल पाकल बैटरीक वाला। आ तब कहै है ठीके है, तेले वाला लेबै बेटा, कनिका बढ़िया कीन दै छौ, हमरो मन खातिर भऽ गेल। कहली ले। बाधे में सार छठि पारन कथी कथी सब बीत गेल, ई तऽ हमरा सिंधली के मोड़ पर घुमाबैया। घुमेबे करतौ, अपना घड़ी किनै ला, चांदी के ब्रासलेट किनै ला ढौआ है, हमरा तोरा ढौआ नहीं रह। ए हे हे, तू जमाना वो किया छै कथी छड़ा के खतरा नहीं है, सही की स्पीड में चले तो सार मरते। 100 के स्पीड में आ बैटरीक वाला में नहीं है 200 के स्पीड। कहलिए पूरा मिला जुला के ल ले। जेना धुआं तेरे करते कि नहीं करता है? हाँ, तो इस साल ले तो 50,000 सीसी। 50,000 सीसी? अपना जे दू दू गो गाड़ी रखने छा, ओहि में से एगो सड़ल गाड़ी दै छा आ ओहि सड़ल गाड़ी से नहीं ठोकाई है। जा तो वो गाड़ी ही नहीं, ओहि पर तू नहीं चढ़बे, बताए कि नहीं हम चढ़बे? कैला चढ़ब? हम अपन पैसा के हम अपन पर्सनल गाड़ी लेब। तोरा हाँ कर नहीं अबे। अहाँ नहि बुझै छियै छोरा के कथन कथी भेलै। हम चारि ढोआ कमाइ छी कि नहि, तऽ हमर अपन गाड़ी चाही, अपन कमाइ से चाही, से कहैया। हाँ, ऊ तू उड़ा दही सार के और आकाश में उड़ा उड़ा तू चढ़ा दही मोन सार के। घर के गार्जियन नहीं है कि तू? आ जे छी तऽ सार हमर बात करबे तब ना डिमांड तोर पूरा करबाऊ। कोन बात नहीं कैलियो? तोरा हम गाड़ी किनबौ, किन देबो गाड़ी। लेकिन वही से पहले सर तोरा हेलमेट पहन के सीख पड़तो, तब हम गाड़ी किन देबो। आ घंटा पेर के सीख पड़तै हेलमेट कथी? वही गाड़ी में नहीं हेलमेट लगाबै छी हो। देखी गई गणित याद देखी। हम कहली कथी? कथी? तू पहले हेलमेट लगा के सीख, साइकिले पर सीख। ए। अगर तोरा एक्सीडेंट नहीं होतो तब हम बाइक किन देबो, 5.5 लाख रहो, वाला बाइक। किनबो। जब कीन देबह तब ने नीमन से सिखबै। नहीं, सुन नहीं, ले, नुकसान बापो के नहीं। कथन ठीके हो। बुझले, पहले प्रैक्टिस कर ले, बढ़िया से चला ले, तब से कीन देतो। हाँ। हाँ तऽ देखी, बाऊ पर भरोसा छलै। बाऊ, हाँ, बाऊ भरोसा तोड़ि लेलकै। तब रहि गेलो तोरा पर भरोसा। तऽ तूहू भरोसा तोड़ि ले। हम नहीं तोड़ लियो, हम कीन देबो, बुझले कि नहीं? तऽ तोरा कहला से थोड़ी ए, होतौ। रे, सार, रे, तू हमरा दुनू बना के छोड़ दे जो सार तऽ मर नहि जो कीन देबह नहीं लेबे कहलू ने प्रैक्टिस कर पहले हेलमेट पहन के कर प्रैक्टिस प्रैक्टिस हम देखबो सक्सेस हो तो गाड़ी कीन देबो बुझलियै कथी कहलकौ या तऽ ओना कैला नहि कीन देबह अरे वो ना केना कीन दियो अरे केकरा बेटा के बेटा बेटा कहब आ केकरा बेटा देख के धीरज बान्हब आ केकरा बेटा के हम बौआ बौआ कहबै अरे केकरा बेटा के हम बेटा बेटा कहबै बुझली बात कथी मन में चले हो बाप के रौ बे रौ अखन गाड़ी किनै ने हेलमेट किनै ले आ तालही हमरा मारि देलक ओ हम मरि गेलियै अरे सार, गाड़ी डायरेक्ट कीन देबो तऽ मर जेबे अभी नहीं गाड़ी अभी नहीं है ओहि में तू बढ़िया से नहीं सीखे छे पहले साइकिल कॉल ले साइकिल पर सीख हेलमेट लगा हौ हमर बाबू हौ हमर पप्पा हौ हमर डैडी लिखल जे रहते मरे के तऽ एहि सार पानी जे पड़तै तऽ एते बड़का पत्थर गिरते आ छेद होते आ मूड़ी पर गिर नहीं जेतै रे सर आ ब्रेन फाटि जेतै तऽ मरि जेबै रे सर अखनी अपना से कांटा बढ़ा के सर अब आकाश में जाहि लोग अपना से कांटा बढ़ा के सर सही के स्पीड नहीं धरते तो भगवान बोले ताए बुझि गेली बूढ़ छा तोहर बूढ़े लेखा दिमाग हतो ये ना ये ना बाप ठीक है कहियो प्रैक्टिस कऽ ले आ तकर बाद कीन देतो देख बात बुझ ओना हम फेर अपन पहिनका ट्रैक पर चलो तो आ ओइसे तोरा कुछो नहीं बिगड़तौ हमरे बिगड़तै हम हाँ, बुझै छी से हाँ, बात छोड़ा तो तोरे बिगड़तो गांजा पीबा तो तोरे बिगड़तो दारू पीबा तो तोरे बिगड़तो लेकिन बाप के घर बाप के घर लेकर सारियन बेटा कतऽ से फोन लगबै? रुक ना सुन ना रुक ना कथी कर छी एक मिनट दोस्त कहलिए पैसा है गाड़ी लके आओ अबै छी पारी से ये ना छोड़ दे ना छोड़ दे सर के ये नहीं छोड़ आबै दे बैठ 10 मिनट में गाय फोन कर गाय छी कैसे गाय छोड़ दे ना सर पर लगाओ अच्छा पानी हमर लगाओ बात तू मानै छी कि नहि कथी हम तोरा कथी कहै छियौ से सुन बाप कहलको पहिले प्रैक्टिस करे के लागी तो हेलमेट किन दै हो जो हेलमेट किनो लेगो आ साइकिल पर सीख के पहिले हाँ। बढ़िया से कहलबे तऽ किन देतौ नहि ओते बात बुझ ना रहबै तऽ हम बाप से पहला किनायब हम अपने किन लेब हाँ बेटा पहले छोटे छोटे काम कर तब बड़का तू प्लेन चलेबे हम प्लेन तोरा किन देबो ए प्लेन किन देब हाँ हम बुझै छी कोन प्लेन किन देब छोड़ी वाला खिलौना वाला हाँ साथ तो पहले खिलौना वाला में सीखा पड़तो ना तब ना किन देबो बड़का वाला की ट्रैक्टर तोरा बड़का वाला हम किन देबो आइयो के मतलब तू बियाह कैल हो तो उससे पहले सिखल ह कि केना बियाह करी है आई करी किया सार के दही जवाब ताहि ले मुसीबत हम मोल लैत रहै छियै पागल ना है रे जो हेलमेट किन के जो तू पहिले प्रैक्टिस कर जो जो नहीं जो ना नहीं लेबे नहीं लेबे बाइक नहीं लेबे बाइक नहीं स्कूटी ते जे लेबे पहिले सीख ट्रायल कर ट्रायल ले हम घर लागि गेल पैखाना हम जाइ छियौ ठीक है हम जाइ छी हेलमेट ओना कीन लिअ हाँ तब नहीं होते तब सोचल जेतै होतै होतै कहि देलको बाप नहि तऽ होतै लेकिन हमरो कोनो गारंटी नहि है कीन देतै कि नहि कीन देतै ई तऽ प्रैक्टिस कऽ लेतै छौड़ा कतना दिन टाले ही बुढ़वा कतना दिन एहि बेर जे नहि कीन दौ तऽ तांडव उठा देतै घरमे जेना तेना गाजा गोटी छोड़ना छलै जम्मे सामान हमरा दोकानमे भेल एको गो आदमी टोला के दैयै छै तऽ नहि अबै दैया आइए चाचा खाइते जे आबै छी आ हमरा दोकान पर नहीं है हाँ दोस्त गाड़ी चौके पर है दोस्त झुलुंगा पुल जबै ये अर्जुन हाँ दोस्त तेल भरा लै छी आ एक कार्टून बियर उठा लै छी बुझलियै आ चलै छी झुलुंगा पुल पर झुल झुल के पियब होते आइए ये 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 पूछो ना कनी एगो बात पूछी थी पूछो ना अहीं ले अइले बैठा भौजी अरे एगो बात कहू तो दू गो बात कहब कहू ना। हेलमेट या हवा गाड़ी कहाँ बा ए गाड़ी चौक पर लगा देलियै अब पान खाए लगलियै ने कहलियै आब बत्ते दूर कथी चौक पर हम आइ अहाँ के बाव तऽ नहि मानै छलियै तऽ दिन तऽ गाड़ी किनल याद केना किन देलक आब मान गेलै कि कोन गाड़ी किनलियै या गाड़ी गाड़ी नहीं है स्कूटी स्कूटी जे होय है ई तऽ स्कूटी होइ है तऽ ओहो के कंपनी होइ है कि नहि अथी यमहा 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 कते में में ले लिया? सेकेंडे हैंड ले लिया। तऽ कते में? आ बाऊ के मालूम है कते में कीन। भेल लै ये तऽ ओते अथी कथी कहै बराइन छिलकाउ। भाभी, ढौआ नहीं छले पप्पा ला नहीं का कीन के, तऽ कहलकै सेकेंडे हैंड कीन दै छियौ, तऽ हम कहलियै सेकेंडे हैंड में कथी चढ़ि लै छी। ये कोन ठीक किनो देने होत यहाँ के कंजूसवा बाप, आ बेटे एकर बिगड़ल रहतै तऽ लोक डर से कथी नहीं करे। गाड़ी किन लेली कि ने बौआ? हाँ। तऽ हमर दोकान के दू चारि गो कार्टून होइए धाली चौके पर लाबऽ के है, आ मुड़ी दुखाइए, अहीं के गाड़ी पर लाबि लेबै तऽ नहि होतै? दू भाई, रोड खराब छलै तब ने हम चौके पर राखि देलियै गाड़ी। तेल भरा देब, 500 रुपैयो देब। हम कहाँ कहलिए गाड़ी में तेल नहीं है? जब गाड़ी रहेगा तो तेल काहे नहीं रहेगा? तो रहे- फुल टंकी है। फुल टंकी है तो लेके चलो हमको। हम नहीं जाएंगे, अभी टाइम नहीं है, हमको झुलंगा पुल जाना है पार्टी करने। हम ही बोक ले छी अहाँके हेलमेट, चल। तोरी के कते बाजी कहू, हमरा पार्टी करे जाए के है, हेलमेट लाओ। ये हमर सामान लाइब दू ना तो चल जाए। एते भयंकर अथी हेलमेट हवा तो स्कूटियो भयंकर हो। डॉट हेलमेट है, डॉट कहे डॉट। ए तब ना आइन दू ना तब यहाँ बियर के बोतल सब लऽ के चल जाएब। नहीं भौजी है, दोसर दिन बोलू, कते एक महीना मात्र रुकू, नहीं तो 15 दिन तेकर बाद हम आइन। बाबू मन कहलिए यहाँ के अहाँ के गाड़ी देते तऽ यहाँ तऽ छमका देने रहती है। लू भौजी, हुरहुरा के ये टोला में हेलमेट बाबू हम किन देने खाली आ हेलमेट पहन के बौआ छी, हम कोनो नहीं जानै छी आँय। आब अहाँ के कहि देना कि हेलमेट किन छी मात्र। हम रे पूरा टोला में छमकली सरजुमा के ताबे हेलमेट मात्र किनाइल है, आ अहाँ के जे गाड़ी किनाइ तऽ ओतऽ से ओतऽ तऽ भमियाइ छी सीधे। स्कूटी नहीं भमियाई है भौजी, हमर बाऊ कहलक। हाँ। छोड़बै नहीं साथ के यार। देखी भागि गेलै बाप तऽ तेहन कंजूसबा मकठी से तऽ किन नहि जेतै गाड़ी, आ फेर से गाजा भांग पिए लगतै। एकर कोनो सुधारा वाला अथी है से नहीं है। दीदी, हमरा बड खाय के मन करियो मोमो बाजार। ये दीदी, ये ठौना फूट गेली। ये आ ये के छलै पजले में हेलमेट छलै लगैने बाजार खचुआ? आँय? पैदले में हेलमेट? हाँ। आए कनिया, कल मांगे। तू देख रहा पैदले में हेलमेट लगेने छलै? यहो ये देखली या। बजर खसुआ, बुझ गेली, सब तोरी वाली के बेटा छलै, सब तोरी वाली के। सब तोरी वाली दीदी के बेटा छलै? हाँ, ओकरे बेटा है। ओए बजर खसुआ के, ओए मोर के वाला से कथि भ गेलै? देख त हमर ठौना फोड़ देलक। बाप गाड़ी नहीं किन दे, हेलमेट किन के सोचे तोला घूमने फिरी हेलमेट लक। आई दीदी, हेलमेट छलै पिहने ते एते चोट लगले, आ कोनो जे गाड़ी जे रहतै तब अपना दुनू गोरा ऊपरे चल जेती भगवान ला। हे कनिया, छोड़बै ने हम, जाइ छी सब तोरी वाली के घरे, ओकर बाबो के गाड़ बरबा, छोड़ो के छोड़बै नी हम। ओकरा ओहने छोड़ देबै। चलू तऽ के हम देखबै छियै। प्रैक्टिस करे है से देखा। ए ई तऽ पूरे चार गाड़ियों से बेसी स्पीड अखिनते ई सार के हाथ में गाड़ी पड़ती तऽ कते स्पीड चलते हो दादा। चलू ने यार। प्रैक्टिस कर या तो सार। है भैया, एगो बात कहू त ई अपन बेटा के कथी कर देने है? सिखा देने है, लोग सुन के खून कर दिया ना हैं? ए, ए, हमर बेटा केना खून कर देते है? अखनी तऽ हम ओकरा गाड़ियो नहीं कीन देने छियै। गाड़ी बुझे नहीं किन देने, एगो हेलमेट जे हेलमेट है देखो तो रास्ता पर हम सुना बिछले दुनू गोरा आ बीच में हुल देल के आ कत जोर से खसले से देल त हमर ठौना फूट गेल है, हमर सारी सब देखो तो कति लड़ाइल है। एक्सीडेंट कर देलकै सर। देखी, गाड़ी जे कीन देते ने त हमरा सुनके त बुझाइ रहू ने देते ई जिंदा। ई सब हमर करी किया कहलिए सर के प्रैक्टिस पहले देखा दे हमरा। भैया है। कहलिए कनिया नहीं कीन देबे गाड़ी, हमर बहू कहे ना मर्दबा कीन दही, पाई जना ओकर बाप थकिए ने है। हे किन दो चाहे नहीं किन दो, किनो देब ने त हे अपना आप के ठकाय अपना बहू के ठकबाय, बुझली कि नहीं? हां, रास्ता पर जकरा मन तकरा ठोक देती नहीं फ्री के लोग आदमी ही। छोड़ब रे बाजी, आप शुरू करै छी समझा तो बेटा के। टेंशन नहीं ला, तू सब टेंशन नहीं ला सर। ये दुआरे हम खोलने छलिए ओकरा खुल्ला, एक्सीडेंट केलकै ने सर के आप नहीं कीन देबै। हुरहुरा नहीं किन देबै आब। से है। पूरा किन दो नहीं किन दो, हमरा वैसा मतलब नहीं। एक बेर केंगा सिखा दियो ओकरा बेटा के, बुझलियै अर्जुन के केंगा। हेते हेते बनतारा वाली तू जा हे। आ सिक्का पर चढ़ा देना अपना बेटा के। आय, हम केना चढ़ेबै सिक्का पर? ई सार सार जे नहीं करे फलुमा फलुमा सार जे नहीं करे। जा। ए, एने आता। एने आता दे। बाबू कहाँ बाबू? आवाज नहीं निकले हो ए बाते। बाबू कहाँ? भाई के कते के बाप। हाँ। कहाँ घरे? आइ नहीं हेलमेट से जे कपार फोड़ देलियो तऽ हमर माय बैठ जाय। कहले कथी बोलो? कहले पिता छै तू। सर सब कोई हमरा बेइज्जती करैया, हेलमेट लगा के घूमै छी। बालू कहै छला अहाँके बाबू गाड़ी कीन देत, 2 महीना से 2 साल भऽ गेल। आइ रे लोग चुस्की लै है। नहीं आइ हम काटि देबो बोला बाबू के। फुटि गेलै। काट दे, फोड़ दे दही। आब हम बर्दाश्त नहीं करबो। जते करे के कहले तोरा मिर्गी उठि गेलो, हम कहै छी। हमरा मिर्गी उठि गेलौ, बाप के बोला के ला जल्दी। गे माय गे, ये न सुन किन देतौ भल भल प्रैक्टिस करे ला किन देतौ तोरा गाड़ी। हम प्रैक्टिस आ प्रैक्टिस। कतऽ है सार? है कतऽ एक्सीडेंट? जाय ले। कतऽ? या है। कहाँ है? कहाँ है? तू खोले छी रे। है कतऽ? कहीं कहाँ है? कहाँ है? गे माय। ऐ, तू गाड़ी किन देबो कि नहीं? ऐ सार, ऐ, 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 ए, छोड़ छोड़, काट देबो आइ। काट देबो। रे, किन देतौ, किन? बेटा बेटा किन किन देबो, हटाओ तऽ। किन देतौ? ये किन देबो? हो हो। केना के विश्वास करे, केना के? ई छुरा हटा के। छुरा हटा के ला। ओना केना करै छै? गाड़ी ला। जाइयो ना किन दियो ना। अच्छा ए दादा, केकर एक्सीडेंट के लिए? है केकर एक्सीडेंट के लिए? गाड़ी है ये नहीं है हम एक्सीडेंट कर देबै। इला बेटा इला यहाँ। ई नहीं मिलतो, भागले ओनी। आगे मांगे। ए सर सर बिना गाड़ी के तू सर एक्सीडेंट कर ले। देख ले माय, हम त खिंतु कहलु हम भूल जाबू की बात है। सर तो हम ये भूल तो जब गाड़ी नहीं है तो एक्सीडेंट केना करते? केना ठोक देलकै? कहलिए प्रैक्टिस कर हेलमेट पहन कर। हाँ। तो ई हेलमेट पहन कर ओई बनतारा वाली के आय अब पदमपुर वाली के ठोक देलकै ई सार। उ त हम तोरा ठोका लागी ओकरा सबके ठोक के लिया। गे मांगी छो। नहीं की देबै गाड़ी, हम नहीं की देबै अब गाड़ी सार के। हट ठीक है, मरती तो सब चीज हमरे नाम सारी होते, सार नहीं रहते बांस आने बस्ती बौसली। कह दे छुमाए किन हम तू ही घर के गार्जियन से कह दे बुढ़बा के। ये किन जेनरे नचेबी तेनरे नचते बुढ़बा। किन दियो ना मार दे दिए। अरे सार चक्कू देखबै हे सार, हमरा आर के मार दाता नहीं होते सार अपने मरते। कथी करबै धन दौलत लग रे रे तू छोड़ रे छोड़ ले तू। ए ए किन देबै किन देब हम किनते चल स्वरूप, लेकिन हमर एकटा शर्त है। कथी? कि मानऽ पड़तै। हाँ तो छोड़ना पहले नहीं भोगबै, आब गिन देबो। आब नहीं भोगबै। हाँ कह। लड़िया। हाँ गाड़ी के 20 से 25 कांटा चल पड़ले मात्रे। हाँ आरो इतने सिलेटर लिया पड़े इतने नहीं। हाँ ठीक ठीक। 2 आदमी से 1 आदमी 3 आदमी पर नहीं बैठते। हो बाबू हम कहीं एक्सीलेटर कथी हम सार गुरकाइए के चलब। हाँ। आ रह गेले बात कखन तो इमरजेंसी जे अयतै तो हम तोरा कहलियो हेलमेट में कैमरा लगेबै, जहिया हमर गलती रहते तहिया तो कैमरा में तो कैच होतै। ई बात कही गए। हाँ हाँ सही बात कहेगी। एकटा बात कोन बात? कैमरा के फुटेज तो डिलीट नहीं करबी ना? हो डिलीट नहीं होय है, ओइ में देखा दे कते मिनट कत डिलीट भेल है। कते कते जब सेहो देखेताओ। आ लोग सब नहीं कहते कि एकर गलती है ये ना। उ सब रिकॉर्ड हम रखा। झूठ बोलबे दोस्त झूठ दोसर को झूठ बोलता है। हाँ सब कुछ जब रिकॉर्ड रहबे करते त कैले चिंता करै छियै? तो ठीक है कह दे सर ये कोना डिलीट भेल ओइ में से तो हम तोरा डिलीट कर देब। हाँ क क देब नहीं करबे हम डिलीट छोड़। हाँ, नहीं करते ला हाँ, तो इला हटा दे। ये ठीक है ई दही ना त तू कहीं कहीं मत आ पहिने हाथ लाबा। कहीं माता के फोन लगे तो ओकरे बाप लग दे छी पैसा। हाँ, उ ढोआ मंगै छियै? तो कौन? हाँ ये तो इमरजेंसी में अखनी केना हमर बाप दऽ देतै? नहीं देतै अखनी पैसा। देखी देखी हम हमने हमने होय दे छी आओ गाड़ी ई ने होय दे हो। आ उ अत्ते के जे कमा के धैल हो से घंटा पर धैल हो। उहे कही। देखी मता ला ढोआ। सर पहली ते हम तोरा कहियो 4 महीना पहले हमरा कनका कनका दा हम जमा करके किनब। अरे बेटा बैंक त मतारे हुने घर के ओकरे देने छी दुआ कसे लेना। हम बुझ गेलियो, तोरा दुनू कोई के गर्दन कटावे के मन हो। के मोय गए। तन को सार हम अपने काहे छिया। किन दै छी, किन दै छी, किन दै छी, हाय हाय किन दै छी, किन दै छी, हाय किन पने दै छी। 2 लाख हाय, हाय हाय। पने 2 लाख। कतऽ है? या हाय रे सार, ओइ झोरा में दऽ दे हटा। तकर हमरा निर्लज नहि आवाज चाही। नहि होइया। हमरा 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 लटुआ किस्ते देले। पर किंदा, सेकेंड हैंड किस्ते पर सार। किंदा, हम अपने सधा लेब, हमरे कमाई में से दादा डबाओ तोर नहीं। नहीं मांगी छियो हम। सार कमेल के तैयो ना बुझल के तैयो नहीं, टेंशन ले ला ला, हम छुरा छुरा घर में नहीं चलेबे। ला ढोला ला, ला जाइ छी, ला चल, पेन कपड़ा पेन। कपड़ा कथी पेन हो? धोती नंगे लगबै। छी कोन हो? धोती लगबै जे ढोवा धरा बढ़िया से। हाँ। आब न भेलै बात। साढ़े दिन से हम गलती करै छल तऽ बुझली हम गलती करै छली। जब हम नहीं बात बुझी छली तऽ या बाप माता नहीं बात बुझि रहल है तऽ सीधा औरी से नहीं घिउ नुकली तऽ औरी टेरो करऽ पड़ी तऽ हम कऽ देली टेर। ओ कहाँ आयला? शोरूम बंद भेलै तऽ देखी ना, आइ हम शटर तोड़ि के हम किनबै स्कूटी। गे गे, जमीन में पैसा के जगाड़ के रखने। धो लेली ढुआ, धो लेली, चल चल। कतऽ हम जाइ छलै छी, चल। रखने? रखने छली नहि दराज में। हाँ तऽ चल। चलू नी ये। अब देख- धोती पहने छी। वो नहीं आब ना। धोती पहनल टाइम लागि जायत अहाँके। कनी सेंट कते रखने छी सेंट? शोरूम अहाँके गा- बेसी हत। गाड़ी लेबे हम आ हीरो बनती ही। लकवा वाला क्या नहीं। एगो रखने आ पल्सर आ तैयो हीरो बन जाइए। सार सेंट मारैत रहै छी तऽ लोक कहलक धनिक मनिक सार है। के दिन हम पल्सर के सार के टार चल काटि चल। देबी मेन हम। गेट में ताला भरि दै छी खाली।